हौ बम बम भैया, हम कहै छियै आब हमरा घरके मैटर है, बुझलह? एहि मैटरमे तू नहि पड़। आब जतऽसँ होतै ततऽसँ हमसभ छोड़ेबै आ जे करबै से करबै। तू बीचमे केला पड़ै लए चाहै छह? कर्जा वर्जा उठा कऽ छोड़बै लए चाहै छह? देखी भाइ, हमहूँ कोनो शौख नहि है हमरा, बुझलिही? लेकिन रहि गेली बात कि हमर साथी हमरा मन नहि मानै, बुझलिही? ताहिपर हम ओकरा छोड़ाबे चाहै छी। आ तू सब जे कहै छी जे हम छोड़बै, हमरा घरके मैटर है, तऽ कहाँ तू सब छोड़बै छी से कह तऽ। हमसभ कान पर ढेला धकने छी बैसल। हमर भैया ओकर साउस गेल छलै गऽ, बुझलह? जा लेकर हम सकल नहि मिलतै ताले भाभीके नहि छोड़तै। ई ऊपर लेवलके केस है, छोट मोट केस नहि है से तू 2 लाख रुपया दऽ देबह, घूस आ छूटि जेतै। रे ऊपर के केस रहो चाहे नीचा लेवल के केस रहो, ओहिसे नहीं मतलब। बिजली के तकलीफ तो हो रहल है, आँय? तऽ कहिया तू सब छोड़ेबही? तोरा जते फिकर है ना, एहिसँ 100 गुना फिकर ज्यादा हमरा सबके, बुझलह? कैलाकि हमरा घरके इज्जत है, बियाह शादी सब कुछ फिक्स भऽ गेल है, कर कुटुम आबऽ वाला है, बुझलह? हमसब हाथ पर हाथ धऽ के नहि छियै बैसल। तऽ हम तोरा कहाँ उल्टा बात कहै छियौ? हमहूँ तऽ एतने बात कहै छियौ कि कोनो विधि से ला ओकरा छोड़ा के। बड़ तोरा टेंशन भऽ रहल छह, फिकर होइ छह। तोरे तऽ नहि चाल है ई सब फँसाबऽ के, बियाह रोकबाबऽ के की? कथी बजले रे? कथी बजले रे साला? तोरा दिया रहली सोचित निमन आदमी छै, तू तऽ उल्टे हमरा फंसावे पर लागल छै। तोरा बुझाइ छौ हम बिजली के पकड़ा देबै? बुझाइ छौ तोरा कनिको? नहि, तू गलत बोलै छह। कब अपना स्वार्थ के चक्कर में आदमी बदलि जाइ है ने, ई कोई ठेकान नहि रहै है, बुझलह? तोरो अंदर स्वार्थ छुपल है कि हमरा से बिजली के नहि शादी भेल, तूहो करि सकै छह ओ चीज, बुझलह? अच्छा अच्छा, बुझि गेली तोहर बात। जब तोरा मन में आ गेलौ कि बम बमे भैया फंसैले है ने, तऽ तू इहे सोच। सोच, एहिके मतलब तू वएह केने छह ने? हम केना कह देबी? तोरा 20 बेर कहै छियौ, हम छोड़ाबे ला ओकरा दिन राति पागल भेल छी। केकरा केकरा लए जाइ छी ढौआ खोजे, हमही फंसा देबै। रहलियौ तोरा समझते एहन आदमी। तोरो ने हम एहन आदमी समझै छलियै ग, ओते गिर जेबह तू, बुझलह? एगो दोस्ती में कुश्ती लड़ै लए चाहै छह। ए, फालतू बात हमरा लग न बजिहे साला। जेहने भाई हो तेहने तूहू बनि गेले। एक बेर कहि देलियौ हमर एहिमे कोई हाथ न है, तऽ दोस्ती में लड़े अबै छ तू हमरा जोरे? तोरा बात पर अब हमरो नहीं भरोसा है बम भैया, बुझलह? तू टेंशन नहीं ल, पुलिस के हाथ में केस गेल है। पुलिस आइ निकालि पता करे लेते कि के फंसे नहीं के कथी के नहीं, से बात अब तब तू बुझिया। ठीक है, पुलिस के हाथ में है ना केस? हाँ। पुलिस अपने ये पानी आ दूध अलग कर देती, के है गुंडा आ के है बढ़िया ना, अपने तोरा पता करबे चलि करते की। आइ गे बौआ, ई पोखरी सब है, केना के तू चलि एलह अकेले? आँय, नहि अइहे यार, बुझली? ये ये हमर बौआ है ये। ओए चढ़बा, दिमाग नाम के चीज नहीं हो रे। आँय कोढ़ीबा, अपने सीट साट डील डाल में छे आ एते सुंदर बच्चा के नहीं केस बांधि देने हूँ तोहर बहू, आ ई कपड़ा फाटल चिटल एना जे बौआ एना छे, आ देखी तऽ पोखरी कहूँ डूबि जेतौ तब। लेकिन मौगी का मार लगते। मौगी के मार लगते। एते दूर में लिपस्टिक 16 सिंगार कइने रहै हौ आ बच्चा के ओहने धइने रहै हौ। बच्चा खेला वाला है तऽ की करते, गर्दा मारि तऽ लगबे करे। आ गर्दा मारि लगी तऽ अपना दूरा पर खेली, अंगना में खेली नहीं? आँय, ओहि टोला सब ओहि टोला ओहि खेत में छला, ओहि से ले लियो हम। अच्छा ठीक है, गलती भऽ गेलै काकी, गलती भऽ गेलै। चल बच्चा, ध्यान दीन। हाँ हाँ। बजर खसुआ के गे दैया, गे दैया गे, एतबीटा बच्चा केना ई पोखरी काते काते चलि एलै? ई बौली में डूबि जेतै तब। जमाइ जमाइ। सर, ये हमर मामा के बेटा है सर, वो पागले है। आय कल के जो भौजी के लागल मोबाइल उबाइल कुछो नहीं दल के, हम केना के लेबे? आय कोन बस में एते नहीं एते, हम ओया चौक पर जाके थार रहबै, थार थार के कनी मोबाइल एगो दादा फोन करबे भौजी के, तऽ नहीं दल किया जाइ छियै, कथी करबै आप? पता चेक के रख दियो भौजी। अरे चलि एली चौक पर से? हाँ। ए तऽ हम अहाँके लाभी जाइ छलियै तऽ कैला चलि एली अहाँ गोरे गोरे? अहाँके भैया डांटे हवा। हमर भैया अहीं के डांटी हवा? हाँ। वो सर हमर भैया है ने, कथी कहो। आ बढ़िया से एलियै कि नहि? हाँ बढ़िया से एलियै। अहाँके भैया छल फोन के, कैला नहि एलियै हमरा लाबे लागी? आइए भौजी, हम अहाँके केना एती लाबो से कहू तऽ? हम की जान गेलियै कि अहाँ कोन बस से एबै आ नहि एबै। आइ भैया के कहलियै कि एगो मोबाइल दऽ दा, हम भौजी के फोन करबै चौक पर जाके, मोबाइले नहि देलकियै। पहिले चलू घरे, तब मर्दवा के देखबै छी। होतै भौजी, चलू, दू बैग हम बोकि लै छी, अहाँके भारी लागत, चलू। ठसकी गे बौआ, ठसकी। हाँ फुआ, कथी भेलौ? कनी एक कप चाय बना दे गे बौआ। फुआ, चाय तो बना देते लेकिन दूधे नहीं होगा घर में। घर में दूध नहीं है त लाले चाय बना नो। फुआ गे कहली नेता ले जाए लगी तो नहीं गेली हो त? गेल छलियै गे बेटी गे, घरे नहीं मचरुआ काठमांडू रही खने ओते रही है ओत रही है, वार्ड अध्यक्ष है कि पाद अध्यक्ष है थाहे नहीं लगैया। फुआ गए एगो सलाह दियो, हमर बात मान भी तो। कह न कोन एहन बात है? देखिए अकर कुटुम्ब में नत पहानी दऽ देने छी आ ओहो सब दऽ देने है तऽ मतलब कथी कहै छलै कि उहे डेट में मतलब हमरा से बियाह करे लागी। तोरा कहलको शादी करो के कहलको गई मेहमान मा हैं गे? ओकरा तऽ हम सीधे धंसा देबे हम 4 फीट अंदर यारो। गे फुआ जीजा नहीं कहल के, जीजा के छोटका भाई कहल के हमरा। हे एहन काम सब नहीं कर आ दिमाग में नहीं राख बुझली। ओकरा से हम गप करै छियै केना के एहन बात बाजि देलकै। दिमाग नाम के चीज नहीं, कर कुटुम्ब के जे नाम देने छियै तऽ डेट नहीं बढ़ि सकी है, लड़किए चेंज भऽ जैतै। भेलै फुआ ओ कहै छलै। कहै छल कि तोरो मन डरि गेलौ ओहि नीमन घर में जाइला हैं, हमरा बेटी के देखै छै तऽ डरा लगियौ मन डली तोहर। कह न तू हमरा। देखी फुआ बेसी नहीं बोल बुझली ना, तोरा नहीं कराबे के मन हो तो नहीं करा, हम तोरा निमने लागी सोचे छला, अब तोरा खराब लगी तो हम कथी करियो। तोरा बुद्धि ना हो बुझली। जो चाय बना के जो चल खसवा के ये करो मन डोल लगे है जेहन से है बाज लगे उ केहन है मेहमान के भाई इनर जितबा जे बोलो हमरा से बियाह कल गे दैयो। कथी भेलो गर्दन में मछली फंस गेलो तोरा बकुला जी का टुकुर टुकुर तकी जा। कहलियो तोरा ढौआ के व्यवस्था करा की भेलै? ढौआ भेलै व्यवस्था कि ना? रे जा हमरा कहिए चुप देखी जा। वही दिना कह के गेल रहियो दुनू प्राणी के हमरा अर्जेंट चाही ढौआ 2 से 3 लाख रुपया कैला न दे रहल था तू सब। रे हम त कहली तो बड़ नीक छे अते तू खराब निकलबे हम सोचना हो नहीं रहियो। अब तोरा कथी कहियो कथी नहीं हमरा था नहीं लगे हो। कथी कहबो ओकरा? हमर बात अहाँ के हाथ लगे है कि नहीं लगे है? कहै छली दोसर छोरी मौगी के पाछू ढोआ लुटाए त अहाँ के भाई हमर भाई बड़ बढ़िया हतै में। देखी जो केना बजी तोर घर वाली हे कह दै छी भौजी अहाँ के हम बीच में जहरी लौंगिया मिरचाई न बनू। अहाँ हमर संपत्ति हमरा मन होय तो लुटा देबै, अहाँ कथी करब? बोले वाला है कोनो हमरा? कैला छी हमर लाल पुर्जा बक्सा में बंद करके धैले खत्ता में अब 10-10 लाख रुपया धैले आ हमरा 3 लाख रुपया न देती डरबा। रे सर तोरा छौरी के भूत देने हो, छौरी पर उड़वाला तोरा हम पैसा दियो, एक चप्पल देबू ने कि सब भूत साला उतार देबू तोरा। हमरा आई छौरी के भूत धैले आ तोरा कथी के भूत धैले जे ढौआ संजोग के धैले छा कि देबा हमरा ढौआ? रे सर ढौआ नीक काम ला ले ना, नीक काम ला तब देबो। आ उ छौरी ला उड़वाला दिउ तोरा। ए भौजी नीक काम है कि ना है? हम कहै छी कोनो आदमी जेल में पड़ल है ओकरा छोड़नाइ ओकरा मदद करनाइ गलत काम है, पाप के काम है। बुझलिए पाप के काम नहीं है क्या? तक घर वाली यहाँ के की बहू है से ओकरा पर ढौआ लुटबा दै छी अहाँ ये। अहाँ सब जे बुझू वो हमर बचपन के दोस्त है, धिया पुता से जोरे जोरे रहल छी ओकरा, हम ओकरा जेना ने तेना छोड़ेबे करबै आ हमर लाल पुर्जा निकाल के लाऊ, निकाल के लाऊ जल्दी। रे साला तोहर मति भ्रष्ट भ गेल हो त की हमरो मति भ्रष्ट भ गेल? तोरा छौरी पर दियो हम धन दौलत लुटेबा लागे एक फूटी कौड़ी नहीं देबो आ लाल पुर्जा के बात करी छे जो नहीं देबो जे मन हो तू जे कर लिया जो। कथी बजला? कथी बजला तू? रे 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 अपने मन से संपत्ति न देबो तोरा बाप के संपत्ति न संपत्ति हमरा न देबा तू। रे चुपचाप कह दे जो हमर लाल पुर्जा लबा न तो हमरा घर से निकल। संपत्ति तो हम कट करिया हमरा घर से निकल, निकला दुनू प्राणी हमरा घर से। तोर घर है? केकर घर है? तोर घर। तोरा बाप के घर है? तोरा बाप के घर है? तोरा बाप के घर है। बेसी रंगदारी न बच्चा। हम जेठ की तो जेठ रे। जेठ छोट से हमरा नहीं मतलब, चुपचाप हम कहलियो। अहाँ कतनो बाप बाप डिरिया लेबे ना त अहाँ के कुछो न मिले वाला बुझलिए ना। मन के छोट आदमी पापी सब तै पते एते दिन बियाह के हो गेलै एको गो धिया पुता न होइ छौ तोरा सबके। हमरा मजबूरी के फायदा उठाबै छै, आइ हमरा समय पड़ल हबा त 1-2 लाख रुपया तू न मदद करे वाला हमरे संपत्ति कैला हमरा घरे ई सब रही हम तब की कहू आप? सर हमरे गलती है पूरा कि तोरा हॉस्पिटल ने जाके अते इलाज करेलिए अते नीक से सब चीज करेलिए आ घरे आनि के अभी ठीक भ गेल त हमरे पर आँखि तो उठबै छै। एक बेर आरो पूछै छियो हमर लाल पुर्जा देबा कि ना? नहीं देबौ त नहीं देबौ जे मन हो तू जे कह लिहे। अहाँ के कहै छली ना ओइ दिना अहाँ के भाई एक नंबर के लफुआ है त अहाँ त हमर बात पर विश्वास न करै छली। आब सुनू ना भाई के कहानी। रे जहिया था नहीं रहै आब था भ गेली नै। चल घर में कुछो न मिलब रहे ओकरा। ले चल। जकरा कहै से कह लेते अपन जाके। मन से रखलो ना खंती उठाबो रात में करेजा में भोंकबो आ चाबी लेकर ले लेबो, खूने करे पड़ते। साला की करू हम, कोन हिसाब से एकरा से लाल पुर्जा लेब? हम तऽ चंगुल में छी, फंसि गेल।